नमस्कार मित्र सब, आदित्य आर्ट्स क्लासेमे अहाँ सबके स्वागत अछि। आइ जे छै अहाँ सबके लेल क्लास 12वीं मैथिलीके जे सेंटअप एग्जामिनेशन भेल हन ओहिके आंसर की लऽ कऽ अयलहुँ हन। ई वीडियो जे छै अहाँ सबके लेल बहुत ही महत्वपूर्ण अछि। एहिमे I S C, I com, I A या वोकेशनल कोर्स यानी आर्ट्स, साइंस, कॉमर्स तीनू बच्चाके क्वेश्चन समाहित कयल गेल अछि। अगर अहाँ सब आर्टके छी, साइंसके छी या कॉमर्सके छी या वोकेशनल कोर्सके बच्चा छी तऽ अहाँ सब एहि वीडियोके शुरूसँ अन्त तक जरूर वॉच करू, कियाकि एहिमे 100 क्वेश्चन अहाँके देल गेल अछि ऑब्जेक्टिवके, ताहिमे सँ अहाँके बनबा यानी कि बनाबैके अछि मात्र 50 गो। आओर याद रखब ई वीडियो बहुत ही महत्वपूर्ण अछि। अहाँके एहि 100 क्वेश्चनमे सँ अहाँके जे एग्जाम हैत जनवरीमे, बिहार बोर्डके मेन एग्जाम जे हैत, ओहिमे कमसँ कम 20 प्लस क्वेश्चन एहिमे सँ अवश्य अहाँके देखबाक मिलत। एहिके लेल अहाँ सब एहि वीडियोके शुरूसँ अन्त तक जरूर वॉच करब। बहुत ही महत्वपूर्ण क्वेश्चन अछि क्लास 12वीं मैथिली सेंटअप एग्जामिनेशनके। ठीक छै, अहाँ सब देखियौ सेट एक एगो ए छै, कोनो सेट हुए अहाँ सब एहि क्वेश्चनके शुरूसँ अन्त तक मिलाउ, देखियौ अहाँ सब कतेक सही भऽ रहल अछि। ठीक छै, चलू हम वीडियोके शुरू कऽ रहल छी। पहिल क्वेश्चन अछि अहाँके, ध्यान देबै। आओर एक बात आओर याद रखब, एहिसँ अहाँके इहो कन्फर्म भऽ गेलहुँ जे इहो बेर छै अहाँके पिछले सालके तरह जे सिलेबस छल ओनाहिते रहत, यानी कि 100 ऑब्जेक्टिव क्वेश्चन ताहिमे बनाबैके अछि अहाँके 50 गो। ठीक छै, ताहिके बाद लघुत्तरीय क्वेश्चन, ठीक, दीर्घोत्तरीय क्वेश्चन। चलू बहुत बढ़िआँ, इहो बेर अहाँ सबके बहुत अच्छा नियमन यानी कि बहुत अच्छासँ नंबर आयत। अहाँ सब शुरूसँ अन्त तक चैनल पर हम एक एक चैप्टरके क्लास करबेने छी आओर एक बाद हम नया क्लास सेहो स्टार्ट कऽ रहल छी, स्टार्ट भऽ गेल छै। ठीक छै, एहिके लेल अहाँ सब वीडियोके देखैत रहब। आओर जे चैनल पर पहिल बार जुड़लहुँ हन चैनल सब्सक्राइब केना नहि भूलू, सबसँ पहिले अहाँ सब चैनल सब्सक्राइब अवश्य कऽ दियौ। जे सब पहिल बार जुड़लहुँ हन, अहाँ चाहै छी मैथिलीके बढ़िआँसँ तैयारी करबाक लेल तऽ चैनल सब्सक्राइब केनाइ नहि भूलू। ठीक छै, ठीक, देखियौ यानी कि पहिल क्वेश्चन जे छै 1 तारीख 11वां महीना 2023 जे सेकेंड शिफ्टमे अहाँ सब एग्जाम भेल हन सेंटअप एग्जामिनेशन प्रेषण परीक्षा, ओहिके आंसर की आ पूरा सही सही यानी कि 100% अहाँके एहिमे सही सही मिलत। याद रखब क्वेश्चन थोड़ा लेट यानी कि अहाँके वीडियो लेट आबैके मतलब कि छै पूरा हम जते जाँच पड़ताल केलाके बादे हम वीडियो अपलोड करै छी, यानी कि पूरा के पूरा अहाँके सही सही अहाँके एहिमे 100 के 100 देखबाक भेटत। चलू क्वेश्चन, पहिल क्वेश्चन अछि अहाँके लालदास कृतक, लालदास कृत जानकी प्रणयके विवाहके वर्णन अछि। सीतारामक, राधा कृष्णक, गौरी शंकरक, किनको नहि। की क्वेश्चन अछि अहाँके लालदास कृत जानकी प्रणय के विवाहक वर्णन अछि, तऽ एक के उत्तर की भऽ जेतै अहाँके, तऽ एक के भऽ जेतै अहाँके ए भऽ जेतै, यानी कि सीता रामक। ठीक छै, चलू चलै छी क्वेश्चन नंबर 2 की ओर। क्वेश्चन नंबर 2 अछि अहाँके ज्योतिश्वर के उपाधिसँ विभूषित कयल गेलनि, यानी कि ज्योतिश्वर के कोन उपाधिसँ विभूषित कयल गेलनि? कविपति, कविशेखर, कवि कोकिल। देखियौ बहुत आसान क्वेश्चन अछि 2 के। कविशेखर सँ हिनका विभूषित कयल गेल, किनका? ज्योतिश्वर के। कोन? कविशेखर उपाधिसँ। याद रखब यानी कि उत्तर भऽ जेतै अहाँके B the right answer. Question number 3 अछि अहाँके मुगल बादशाह अकबर दरबारमे छलाह, मुगल बादशाह अकबर दरबारमे के छलाह? अबुल फजल, बाणभट्ट, ज्ञानेश्वर, कालिदास। तऽ ध्यान देबै मुगल बादशाह अकबरके दरबारमे जे नवरत्न छल ओहिमे सँ अहाँके अबुल फजल सेहो रहल। एहिके लेल अहाँके 3 गो उत्तर की भऽ जेतै अहाँके ए द राइट आंसर। चलिए क्वेश्चन नंबर 4, क्वेश्चन नंबर 4 अछि अहाँके भारतमे ऋतु होइत अछि, भारतमे ऋतु होइत अछि। देखियौ भारतमे ओना यानी कि 5 गो ऋतु होइ छै, कए गो? कन्फर्म रहम, यानी अहाँ सब सोचै छियै गर्मी, बरसात आओर वसंत ऋतु, नहि, कए गो होइ छै? 5 गो ऋतु होइ छै। कए गो? 5 गो ऋतु। कन्फर्म छी, एहिमे कोनो प्रकारके डाउट नहि। याद रखम कए गो? 5टा के, यानी कि बी द राइट आंसर। चलू क्वेश्चन चलै छी 5 के और। क्वेश्चन 5 अछि अहाँके नदी समृद्ध होइत अछि, नदी समृद्ध होइ छै तऽ कोन ऋतुमे? तऽ नदीमे जे छै जे बाढ़ि आबैके, बाढ़ि आबैत अछि कोन ऋतु जानिते छी ने? शिशिर ऋतुमे, हेमन्त ऋतुमे, शरद ऋतुमे कि वर्षा ऋतुमे? नहि, वर्षा ऋतुमे, यानी कि 5 के D the right answer. Question number 6 अछि अहाँके आकांक्षा शब्दके अर्थ की होइ छै? अनिच्छा, प्रबल इच्छा, बाहुल्य, हटि जायब। तऽ 6 के अगर उत्तरके बात करल जाय की हेतै अहाँके? 6 के भऽ जेतै प्रबल इच्छा, बी द राइट आंसर, यानी कि 6 के भऽ जेतै अहाँके बी द राइट आंसर। चलिए क्वेश्चन नंबर 7 के। क्वेश्चन नंबर 7 अछि अहाँके दिनकर के परिवार शब्द होइ छै। दिनकर के परिवारी शब्द होइ छै सूर्यदेव, धरती, वरुण, आकाश। अहाँके 7 के उत्तर के भऽ जेतै अहाँके सूर्यदेव, हेतै ए द राइट आंसर। चलू क्वेश्चन चलै छी 8 के। और क्वेश्चन नंबर 8 अछि अहाँके वर्षा ऋतुमे बेसी सुनाइ दैत अछि। तऽ वर्षा ऋतुमे सबसँ बेसी अहाँके बेंग जे छै ने टर टराइत रहैत अछि। कथी? बेंग। तऽ ए भऽ जेतै 8 के ए the right answer. Question number 9 अछि अहाँके सफरी शब्दके अर्थ की होइ छै? एक प्रकारक चमकदार माछ, बटोही, राति यात्रा। देखियौ सफरी शब्दके अर्थ की होइ छै? एक प्रकारके चमकदार माछ। कथी? मछली। क्यों याद रखम अहाँके यानी कि 100 के 100 100% सही सही जवाब एहि चैनलके माध्यमसँ भेटत। आओर अगर अहाँ सब पहिले बेर जुड़ि रहल छी, चैनल सब्सक्राइब अवश्य कऽ दियौ, कियाकि अहाँके एहि चैनलके माध्यमसँ मैथिलीके सम्पूर्ण तैयारी केओ नहि कराबै छनि, हमही अहाँके यूट्यूबपर पूरा पूरा क्लास करबै छी। अहाँ सब अगर विश्वास नहि अछि तऽ अहाँ सब चेक कऽ सकै छी। ठीक छै? यानी कि मैथिलीके सम्पूर्ण तैयारी अहाँके यूट्यूबपर सिर्फ हम आदित्य आर्ट्स क्लासेसके तरफसँ तैयारी करवायल जाइ छै। चलू क्वेश्चन नंबर 10 अछि अहाँके परमेश्वर झा मैथिली रचना अछि। परमेश्वर झाके मैथिली रचना अछि ऋतु वर्णा, सीमंतनी आख्यायिका। 10 के अगर उत्तर के बात करल जाय तऽ भऽ जेतै अहाँके सीमंतनी आख्यायिका, यानी कि be the right answer. Question 11 पर चलू। क्वेश्चन 11 अछि अहाँके महोपदेशक उपाधि भेटलनि किनका? उमेश मिश्र के, परमेश्वर झा के, गंगानाथ झा के, चाहे कुमार गंगानंद सिंह के। तऽ अगर 11 के उत्तर अगर बात करल जाय, बहुत आसान क्वेश्चन अछि, क्लास हम करबेने छी। यानी कि 11 के उत्तर के अहाँके परमेश्वर झा के। किनका? परमेश्वर झा के। यानी कि महाउपदेशक उपाधि परमेश्वर झा के भेटल रहै। किनका, कहिया? अगर पूछल जे परमेश्वर झा के महाउपदेशक उपाधि कहिया भेटलनि, तऽ 1914 मे। कहिया? 1914 मे हिनका ई उपाधि भेटल छल। ठीक छै? चलू चलै छी क्वेश्चन नंबर 12 के। और क्वेश्चन 12 छै निखिल शब्दके अर्थ की होइ छै? निखिलके अर्थ की होइ छै? सम्पूर्ण, बहुत बेसी, सब पदार्थ, कानब। तऽ देखियौ निखिलके अर्थ अगर अर्थके बात करल जाय, की होइ छै? सम्पूर्ण छै। कथी? सम्पूर्ण। क्वेश्चन 13 अछि अहाँके गंगानाथ झाके नाइटहुड उपाधि भेटलिन, यानी कि सर गंगानाथ झाके नाइटहुड उपाधि कहिया भेटल छल? 1910 ईस्वीमे, 1941मे, 1932मे, 1945मे। तऽ 13 उत्तर की भेटत अहाँके 1941मे डॉक्टर सर गंगानाथ झाके नाइटहुड उपाधि भेटलिन रहए। क्वेश्चन नंबर अछि अहाँके 14 पूर्वमे पाग आ दोपटाक दाम छल, यानी कि पहिले जे पाग आ दोपटाके दाम दाम जे छै कतेक छल? तऽ अहाँके 1 टका 8 आना, यानी कि 14 के ए द राइट आंसर। क्वेश्चन 15 अछि मंडन मिश्रक पत्नीके नाम छलनि भारती, मैत्री, गार्गी, भामती। तऽ 15 के उत्तर की भऽ जेतै अहाँके? बताउ, मंडन मिश्रक पत्नीके नाम की छल? भारती। 15 के ए द राइट आंसर। क्वेश्चन 16 के चलू। क्वेश्चन 16 अछि अहाँके कुमार गंगानंद सिंहक जन्म स्थान छल श्रीनगर पूर्णिया, टेकटारी दरभंगा, गंधवारी ड्योढ़ी। तऽ 16 के उत्तर के अहाँके Srinagar Purnia, A the right answer. चलिए क्वेश्चन नंबर चलू 17 की ओर की। तऽ अहाँ सबके अगर वीडियो अगर पसन्द आबि रहल अछि तऽ लाइको एक बार जरूर कऽ दियौ आओर अपना मित्र दोस्त सबमे शेयर कऽ दियौ, कियाकि हुनको सबके एग्जाम भऽ रहल अछि, कियाकि बहुत एग्जाम भऽ गेलनि, बहुत एग्जाम नहि भेल हन। तऽ अहाँ सब हुनका सबके शेयर कऽ दियौ, जाहिसँ सबके अहाँ सब हुनका सबके पता चलि जेतै जे एहिके आंसर ई भऽ रहल अछि आओर अहाँ सब एग्जामके दृष्टिकोणसँ ई पूराके पूरा अच्छासँ याद कऽ लेब 100 के 100 क्वेश्चन, कियाकि अहाँके एहि क्वेश्चनमे सँ 20 प्लस देखबाके जरूर भेटत। ठीक छै? चलू क्वेश्चन 17 अछि कुमार गंगानंद सिंहके कुलपति भेला, यानी कुमार गंगानंद सिंह जे अछि कुलपति कतऽके कुलपति छलै रहै यौ? कामेश्वर सिंह दरभंगा संस्कृत विश्वविद्यालयके, कि पटना विश्वविद्यालयके, कि मगधके, कि पाटलिपुत्र विश्वविद्यालयके? बताउ तऽ 17के अगर बात करल जाय, कुमार गंगानंद सिंह कुलपति छलाह तऽ कामेश्वर सिंह दरभंगा संस्कृत विश्वविद्यालयके, ए द राइट आंसर। चलू क्वेश्चन नंबर 18 अछि हमरा लोकनिक पूर्वज परिकल्पना कयने छलाह। हमरा लोकनिके पूर्वज परिकल्पना कयने छलाह। तनवे आइ जे छै अहाँ एक, हँ, 1 तारीख एग्जाम भेल हन। बहुत बच्चा सबके एग्जाम अखन नहि भेल हन, 2 के हैत, 3 के हैत। एहिके लेल अहाँ ई नहि सोचियौ जे 1 के एग्जाम भऽ गेल छै, क्वेश्चन हमरा सेम नहि भेटत। यानी कि सबके सेमे क्वेश्चन, ठीक छै? सबके सेमे क्वेश्चन रहत, चाहे अहाँके एक तारीख जिनका एग्जाम भेल एक 1/11 या अहाँके 2/11 एग्जाम हैत, सबके सेम क्वेश्चन। तऽ देखियौ एहिके क्वेश्चन 18के अहाँके भऽ जेतै उत्तर, यानि कि ए भऽ जेतै। की क्वेश्चन चलै छी 19, महिषासुर मर्दानी कहल जाइत अछि तऽ किनका? सी भऽ जेतै अहाँके दुर्गाके। क्वेश्चन नंबर 20 अछि, झगड़ा कथा रचना अछि मनमोहन झा, हरिमोहन झा, गोविन्द झा, मायानंद मिश्रक। तऽ 20 के उत्तर की भऽ जेतै अहाँके? हरिमोहन झाके। किनकर? हरिमोहन झाके। क्वेश्चन नंबर 21 अछि, मीनाक्षी आख्यान अछि ऐतिहासिक, सामाजिक, पारम्परिक, राजनीतिक। तऽ 21 के अहाँके उत्तर की भऽ जेतै? ऐतिहासिक। हेतै ऐतिहासिक द राइट आंसर। क्वेश्चन 22 अछि अहाँके, रूनाक पतिके घरसँ गेला भेलनि, यानी कि रूनाक पति जे छै घरसँ गेला कते साल भऽ गेलै? 2.5 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष। तऽ कते भेलै? 3 वर्ष। कते? 3 वर्ष। क्वेश्चन नंबर 23 अछि, चंद्रशेखर झा ड्यूटी करै छलाह पाकिस्तान बॉर्डर पर, मणिपुर फ्रंटमे, आसाम बॉर्डर पर, कश्मीर बॉर्डर पर। तऽ चंद्रशेखर झा ड्यूटी करै छलाह कतऽ? कतऽ? मणिपुर फ्रंट, यानी कि be the right answer. Question चलै छी 24, क्वेश्चन 24 अछि अहाँके, चंद्रशेखर झा सोल्जर नंबर छलनि। चंद्रशेखर झा के सोल्जर नंबर कते छल? 180 छल, 88, 188, 182, 190 कि नहि? तऽ 24 के उत्तर की भेल अहाँके? चंद्रशेखर झा सोल्जर छलनि 188, be the right answer. Question 25 अछि, अपस्याँत शब्दक अर्थ की होइ छै? कहै छै अपस्याँत भऽ गेलै हँ रे बच्चा, अपस्याँत शब्दके अर्थ की होइ छै? बताइयो फटाफट, कमेंट करियौ तऽ अहाँ सब अपस्याँतके। अतिशय श्रान्त, पृथक करब, तुक्ष, बदला चुकायब। तऽ 25 के उत्तर की भऽ जेतै अहाँके? अतिशय शान्त, यानी कि A the right answer. Question number 26 अछि कि हाथी दाँत नाटक पात्र अछि हरिया, मोचन, मोहन, अनिल। तऽ 26 को तऽ अहाँके हरिया के, कोन? हरिया। क्वेश्चन नंबर 27 अछि, दुर्गानाथ झा श्रेष्ठक जन्म स्थान अछि महिषी, बिट्ठोग्राम, सिमरी, टेकरी। तऽ 27 को तऽ अहाँके भिट्ठोग्राम, जे मधुबनी जिलामे अछि। मधुबनीके के सब अहाँ सब वीडियो देख रहल छी, फटाफट अहाँ अपन नाम आओर जिलाके नाम कमेंट करू। देखै छी कतेक बच्चा मधुबनीके देख रहल छी, मधुबनी, दरभंगा, जतऽ देखै छी अहाँ सब अपन अपना जिलाके नाम कमेंट अवश्य करू, अहाँके हम रिप्लाई जरूर देब। दुर्गानाथ झा श्रीक जन्म स्थान अछि तऽ भिट्ठोग्राम, मधुबनी। ठीक छै। क्वेश्चन नंबर 28 अछि, मैथिलीमे नचारीक रचना आर प्रारम्भ भेल विद्यापतिसँ, गोविन्ददाससँ, ज्योतिश्वरसँ कि मनबोधसँ? तऽ विद्यापतिसँ। 28 के A the right answer. Question 29 अछि, बहिनक दुरागमन बाद झिंगुरनाथ झा मायक संग चल गेला। कतऽ चलि गेला? दिल्ली, कलकत्ता, भागलपुर, दरभंगा। बहिनके दुरागमनके बाद जे छै झिंगुरनाथ झा मायक संग कतऽ चलि गेलखिन रहै यौ? तऽ कलकत्ता गेलखिन रहै। कतऽ? कोलकाता। ओहि समय कलकत्ता, अखनके कोलकाता। ठीक छै, की होतै? Be the right answer. Question 30 अछि अहाँके, कामाख्या दाइ पुत्री छथिन। कामाख्या दाइ जे छै किनक पुत्री अछि यौ? डॉक्टर शंभुनाथ झा मिश्रक, डॉक्टर बी एन झाके, डॉक्टर डी एन झाके, डॉक्टर रामबाबू झाके? नहि। तऽ 30 को उत्तर के भऽ जायत अहाँके? डॉक्टर, यानी कि कामाख्या दाइ पुत्री अछि अहाँके किनक? तऽ डॉक्टर शंभुनाथ झा मिश्रक। ठीक छै, A the right answer. Question 31 अछि, चननपुरवाली राधाके राधाकान्तके छलिन के रहै? बहुत आसान छै, हिनक सतमाय रहै। कथी? सतमाय, यानी कि चननपुरवाली राधाकान्तके की रहै? कन सतमाय के। आगे, तिरुक लेल चनकपुरवाली शब्द प्रयोग करैत अछि, यानी कि तिरुक लेल ई चनक यानी कि चननपुरवाली कोन शब्दके प्रयोग करैत अछि? आँय, हराशंखनी, नकटौनी, हराशंखनी कि नकटौनी, निर्लज, लक्ष्मी की? ई तऽ पुतोहु रहै, तऽ पुतोहुके लेल तऽ लक्ष्मी तऽ कखनो नहि कहि सकै छै की। तऽ यानी कि ओहो बताउ तऽ अपना बेटाके सिखा पढ़ा कऽ दोसर बियाह कराबैके लेल चननपुरवाली ओकर सतमाय रहै, अपना बेटाके कहै छै चल ओकरा छोड़ि दही तीरूके आ दोसर बियाह तू कऽ ले। आब सोचि सकै छियै अपना यानी बहुके लेल, पुतोहुके लेल केहन प्रकारके शब्दके प्रयोग कऽ सकैत अछि। तऽ कथी 32 की बजता अहाँके उत्तर? नकटौनी, be the right answer. Question number 33 अछि अहाँके, वर कन्याक प्रथम मिलन एकान्त स्थानके कहल जाइत अछि। बताउ, यानी कि वर कन्या, दुल्हा आओर दुल्हिन जे पहिला बेर आबै छै अपना ससुरारि, ससुरारि नहि, दुल्हिन जे आबै छै ने पहिला बेर ससुरारि, आ पहिल बेर जे मिलै छथिन दुनू कोन स्थान पर? कोहबरमे, भानस घरमे, चूल्ही तरमे की फुलवारीमे? बताउ, सबके पता है, बहुत आसान छै ने। तऽ बर कनिया जे छै पहिल बेर मिलन स्थान की कहै छै? कोहबर घर। कथी? कोहबर घर। की चलू, क्वेश्चन नंबर 34 अछि, संकीर्णो स्थान प्रवेश करबाक चेष्टा करब कहबैत अछि। यानी कि संकीर्ण मतलब कि जे जगह कम जगह रहत, की नहि जे जगह कम रहै छै आ ओहि जगह अहाँ घुसै लए जेबै तऽ ओहिके की कहल जाइ छै? संकीर्णो स्थानमे प्रवेश करबाक चेष्टा करब कहबैत अछि। आँय, सन्हियाएब, बचायब, मनोमलिन, पलखति। के देखै ने जे छोड़ा साइनमे पैस सन्हियाइ छै, कने जगह छैहे ने आ साइनमे छै, घुसै छै, देखै सन्हियाइ छै। आरो की बजतै अहाँके? ए सन्हियायब। क्वेश्चन 35 अछि कि सात समुद्रक पार विद्याक रचना अछि। सात समुद्रक पार विद्या रचना अछि आत्मकथा, यात्रा स्मरण, रिपोर्ताज, एहिमे सँ कोनो नहि। तऽ अहाँके 35 उत्तर की भऽ जेतै? सात समुद्र पार विद्या रचना छियै की छै ई? की छै? यात्रा स्मरण छै। की छियै? यात्रा स्मरण। Be the right answer. Question 36 अछि अहाँके, जगदीश चंद्र झाके जन्म भेलनि। जगदीश चंद्र झाके जन्म भेलनि कहिया? 1910मे, 20मे, 1930मे, 1940मे। की हेतै? तऽ जगदीश चंद्र झाके देखियौ जन्मके बात करल जाय 1930मे। ठीक छै, यानी कि 36के C the right answer. Question number 37 अछि, पिकैडली स्ट्रीट, रिजेंट स्ट्रीम आदि छल व्यापार, यानी कि व्यभिचारक केन्द्र, व्यापारक केन्द्र, धर्मक केन्द्र, शिक्षा केन्द्र। तऽ 37के बजतै अहाँके ए भऽ जेतै व्यभिचारक केन्द्र, यानी कि ए द राइट आंसर। ठीक छै, क्वेश्चन 38 अछि, ललितक मूल नाम छलनि। ललितक मूल नाम छलनि की रहै? ललितके मूल नाम बताइयो। ललितक के मूल नाम रहै, बहुत आसान क्वेश्चन अछि अहाँके। ए मे अछि अहाँके ललित मिश्र, बी मे अछि गोविन्द मिश्र, सी मे अछि राधाकान्त चौधरी आओर डी मे अछि जगदीश चंद्र झा। देखियौ, थोड़ा आवाज साइडसँ आबि रहल हेतै, अहाँ सबके लेल माफी चाहम, किएकि डिस्टर्ब भऽ रहल छी। नीचाँमे बच्चा सब देखै छी केना केना परेशान कऽ रहल छै। चलू, हम ऊपरमे छी, फिर भी आवाज नीचाँसँ आबि रहल, ताहिके लेल अहाँ सबसँ माफी चाहै छी। डिस्टर्ब होइत हैत, कोइ बात नहि। चलू चलू, ललितकके मूल नाम अछि ललित, ललितेश मिश्र, गोविन्द मिश्र, राधाकान्त चौधरी। तऽ भऽ जेतै अहाँके 38के उत्तर की भऽ जेतै? ए। ठीक, क्वेश्चन 39 अछि, दीनानाथके संतान छलनि। दीनानाथके कए गो संतान रहै? 4 गो, 5 गो, 3 गो, 2 गो। दीनानाथके कए गो संतान रहै, बताइयो। तऽ देखो, दीनानाथके अगर कहल जाय ओना 4 गो संतान। कए गो रहै? 4 गो। कए गो? 4 गो। 3 गो पुत्र छल। दीनानाथ जे छलै रहै अहाँके, इनका 3 गो पुत्र आ एगो विवाह योग्य कन्या पुत्री आ एक ताहिके बाद एगो चौथो रहै कन, यानी कि हिनका पत्नीके चौथो पचमा बच्चा होइवला रहै, मगर ओहिके नहि ने काउंट कऽ सकै छी, किएकि जे पृथ्वीपर आयल छै हुनके ने काउंट करबै की। तऽ जे गर्भमे छै हिनका पत्नीके, ओहि लगा कऽ ओना 5 गो हेतै, मुदा जे धरतीपर छै हुनके हम गिनती करै छी। तऽ दीनानाथके संतान छल कथी? कए गो? 4 गो। ई जे छै ने अहाँके ओवरलोडसँ छै, ई ओवरलोड पार्टसँ आयल अछि दीनानाथ। कथीसँ? ओवरलोडसँ। के दीनानाथके नहि ड्यूटी रहै छै कन अहाँके चौराहापर जा कऽ जे रिक्शापर जे बेसी ओवरलोड कऽ कऽ जायत, तकरा पकड़ि कऽ अहाँ चलान काटब। तऽ इएह देखब, 39के ए भऽ जायत। क्वेश्चन नंबर 40 अछि अहाँके, रागिनीक पिता छलखिन स्वस्थ, अस्वस्थ। देखियौ तऽ ई रागिनीक पिता के रहै? अस्वस्थ रहै, यानी बीमार छल। क्वेश्चन 41 अछि, विरागके अर्थ होइ छै। विरागके अर्थ अछि अनुराग, अभाव, धिप्पल, सबसँ ऊपर, आश्चर्य। तऽ अहाँके 41के उत्तर की भऽ जेतै? यानी अनुराग, अभाव। A the right answer. Question 42 अछि, नव घर उठै पुरान घर खसै कीर्ति अछि। किनक कीर्ति अछि अहाँके? नव घर उठै पुरान घर खसै कीर्ति अछि प्रभास कुमार चौधरीके, सुधांशु शेखर चौधरीके, राजकमल चौधरीके, रामकृष्ण चौधरीके। तऽ 42 उत्तर की भऽ जेतै अहाँके? प्रभास कुमार चौधरी। किनक? प्रभास कुमार चौधरीके कीर्ति छल। ठीक, किनक? प्रभास कुमार चौधरी। क्वेश्चन 43 अछि, मिथिलामे बाबी ककरा कहल जाइत अछि? मिथिलामे बाबी ककरा कहल जाइ छै? दादीके, नानीके, पीसीके, मौसीके। तऽ 43के उत्तर भऽ जेतै अहाँके दादी। किनका? दादीके। क्वेश्चन नंबर 44 अछि अहाँके, गोठल्ला ककरा कहै छै? नहि, गोठुल्ला, सॉरी, गोठुल्ला ककरा कहल जाइत अछि? गोइठा रखबाक घरके। आसाने क्वेश्चन छै। गोठुल्ला ककरा, यानी गोठुल्ला नहि कहै छै, गोठुल्ला छियै यानी कि गोइठा रखबाक जे स्थान होइ छै, ओकरे कहल जाइ छै गोठल्ला, गोठल्ला। क्वेश्चन 45 अछि, डॉक्टर सर सी वी रमनके भारत रत्न उपाधि भेटलनि कहिया? डॉक्टर सर सी वी रमनके भारत रत्न उपाधि कहिया भेटलै रहए? 1954मे, 58मे, 48मे कि 50मे? बतैयौ। 45 की बजतै अहाँके। डॉक्टर सर सी वी रमनके भारत रत्नके उपाधि भेटल छल अहाँके 1954 ईस्वी, यानी कि A the right answer. Question number 46 अछि अहाँके, शरद पूर्णिमाक रातिमे खायल जाइत अछि चूड़ा दही, पान मखान, दालि भात कि खीर? तऽ खीर खायल जाइ छै। कथी? खीर। के शरद पूर्णिमाके रातिमे खायल जाइ छै अहाँके खीर खायल जाइ छै। कथी? खीर। ठीक छै, चलू क्वेश्चन नंबर 47 के ओर। मयूर कोन ऋतुमे नाचैत अछि? यानी कि मयूर जे छै, मोर जे छै, कोन ऋतुमे? ऋतु शरद ऋतुमे, वर्षा ऋतुमे, शिशिर ऋतुमे, ग्रीष्म ऋतुमे? तऽ अहाँके मयूर जे छै अहाँके वर्षा ऋतुमे नाच करैत अछि। कै ऋतुमे मयूर यौ? तऽ वर्षा ऋतुमे। क्वेश्चन नंबर 48 अछि अहाँके, हम कालिदासक उपन्यास लिखने छलनि मायादास मिश्रक, प्रभास कुमार चौधरीके, मार्कण्डेय प्रवासीके, लिली रेक? तऽ 48 उत्तर की भऽ जेतै अहाँके? मार्कण्डेय प्रवासी, सी the right answer. Question number 49 अछि अहाँके। चलू आब नहि अहाँ सबके आब डिस्टर्ब हैत। क्वेश्चन 49 अछि अहाँके। 48 भऽ ने गेल? 49 पर चलू। नीचाँमे डिस्टर्ब बहुत भऽ रहल छल। दधीची ऋषिके हड्डीसँ अस्त्र तैयार भेल। 49के भऽ जेतै अहाँ कथी? वज्र तैयार भेल। कथी? वज्र, ए भऽ जेतै अहाँके 49के। यानि कि दधीची ऋषिके हड्डीसँ अस्त्र तैयार भेल, वज्र, सुदर्शन चक्र, गदा, गाण्डीव। तऽ की भऽ जेतै अहाँके? वज्र तैयार भेलै रहए। याद रखब। भाल शब्दक अर्थ अछि कपार, माथा, केश, गर्दनी। तऽ 50के की भऽ जेतै अहाँके? माथा। कथी? माथा, यानी B the right answer. Question number 51 अछि, जघन्य अपराध करैत अछि मनुख, जानवर, बाढ़ि, एहिमे से कोनो नहि। जघन्य अपराध के जानै छियै ने? तऽ मनुखे ने करै छै जघन्य अपराध। ए द राइट आंसर 51के। क्वेश्चन 52 अछि अहाँके, धूर्त नगरी एकांकी रचना अछि। ई नहि सोचियौ जे 50 गो भऽ गेलै, हमे आरामसँ भऽ गेलै। अरे, 100 के 100 अहाँ सब अच्छासँ तैयारी कऽ लिअ, पूरा पूरा वीडियो देखियौ। अगर अहाँ सब चाहै छी मैथिलीमे 90 प्लस आनैके लेल, तऽ हम जतेक कहै छी ओतेक जरूर करू, किएकि आइसँ नहि, कएक सालसँ हम यूट्यूब पढ़ा रहल छी आ ताहिके बाद 7 सालसँ हम ऑफलाइन क्लास बहेरी दरभंगामे करा रहल छी। एहिके लेल अहाँसब अगर चाहै छी ऑफलाइन क्लास मैथिलीके स्पेशल करबाके, तऽ बहेरी मिथिला रसोइके सामने अपन संस्था चलै छै, ओहि जगह आबिकऽ अहाँसब सम्पर्क कऽ सकै छी, चाहे अहाँ साइंसके छी, कॉमर्सके छी या आर्ट्सके छी। बहेरी दरभंगा सामनेमे मिथिला रेस्टोरेंट अछि। ठीक छै, प्लस टू हाई इसकुलके जस्ट बगलमे, कर्पूरी चौक। चलू, चलै छी क्वेश्चन नंबर 52। धूर्त नगरी एकांकी रचना अछि माइनन मिश्रक, मंतेश्वर झाक, आरसी प्रसाद सिंहक, सोमदेवक। तऽ 52 उत्तर की भऽ जेतै अहाँके? मंतेश्वर झाके। क्वेश्चन नंबर 53 अछि, वंशी क्यों टेरय कविताक संग्रह रचयिता छथि मार्कण्डेय प्रवासी, गौरीकान्त चौधरीकान्त, उपेन्द्र ठाकुर मोहन, बैजनाथ मल्लिक विधु। तऽ 53के उत्तर की भऽ जेतै अहाँके? गौरीकान्त चौधरीकान्त, B the right answer. Question number 54 अछि, पंचमेर शब्द समासक उदाहरण अछि। तऽ 54के उत्तर की भऽ जेतै अहाँके? पंचमेर शब्द समासक उत्तर अछि, उदाहरण अछि, तऽ पंचमेर यानी कि अव्ययीभाव समास, D the right answer. Question number चलै छी 55के ओर। चंद्रमुखी शब्द समासक उदाहरण अछि। चंद्रमुखी तऽ की जेतै? अव्ययीभाव समास। क्वेश्चन नंबर 56 अछि, एक एक शब्दके संधि विच्छेद होइ छै तऽ एक प्लस एक की हेतै? एक एक शब्दके संधि होइत अछि अहाँके एक प्लस एक, यानी कि 56के B the right answer. Question 57 अछि अहाँके, ब्रह्म ऋषिक संधि विच्छेद होइत अछि ब्रह्मा प्लस ऋषि, ब्रह्मा प्लस ऋषि। देखियौ, 57 उत्तर के बता अहाँके ब्रह्मा प्लस ऋषि, A the right answer. Question 58 के ओर चलू। क्वेश्चन 58 अछि, पल्लव शब्दके विशेषण अछि पल्लू, पल्लवित, परंपरा, पराजित। तऽ 58के अहाँके उत्तर की भऽ जेतै? बी, यानी कि पल्लवित, बी the right answer. Question 59 अछि, नरक शब्दके विशेषण अछि नारकीय, नाटकीय, नटखट, नीच। तऽ 59 की भऽ जेतै अहाँके? नटखट। नरकके, नरक शब्दके विशेषण की होतै? नटखट विशेषण, सॉरी, नाटकीय, नारकीय हैत, ए भऽ जायत। चलू, चलै क्वेश्चन 60के ओर। अक्षर शब्द अछि तत्सम, तद्भव, देशज, विदेशज। तऽ 60के भऽ जेतै अहाँके ए, यानी तत्सम। क्वेश्चन नंबर 61 अछि, थिएटर शब्दके उदाहरण अछि विदेशजके, देशजके, तत्समके, तद्भवके। तऽ 61 के भऽ जेतै अहाँके विदेशज। ठीक। ठीक छै। क्वेश्चन 62 अछि, छिपकली शब्द उदाहरण अछि देशजके, विदेशजके, तत्समके, तद्भवके। तऽ 62के उत्तर भऽ जेतै अहाँके देशज, A the right answer. Question number 63 अछि, केना कहियै बड़का के छक्का काटलक की ओकरा प्रभासके है। 3 दिन सॉरी ने मामा जी नहि काट दै छै। चल हटा लो जो ने। चलैत शब्दमे प्रत्यय अछि, चलैत शब्दमे प्रत्यय अछि क, चल, इत, एत। तऽ 63 गो तऽ भऽ जेतै अहाँके इत। क्वेश्चन नंबर 64 अछि, बटैया शब्दमे प्रत्यय अछि बट, या, या, बटै। तऽ 64 के उत्तर भऽ जेतै अहाँके या। पढ़ते नहि बुझै छै तऽ की बजतै बटैया या। क्वेश्चन 65 अछि, अतिरिक्तमे उपसर्ग अछि बहुत, रिक्त, अति, अत, तिरी। की बजतै अहाँके अति भऽ जेतै अतिरिक्तमे उपसर्ग, कते अति। क्वेश्चन नंबर 66 अछि, पराजयके उपसर्ग अछि उपसर्ग जय, राजय, परा, प। तऽ 66 के बजतै अहाँके परा भऽ जेतै, पराजयमे की हेतै उपसर्ग परा। क्वेश्चन नंबर 67 67 अछि अहाँके, हरनाट शब्दके अर्थ अछि नीक जकाँ सुखायल, भीजल, कोमल, चाली। तऽ नीक जकाँ सुखायल, 67 के ए द राइट आंसर। के तऽ अहाँ सबके अगर वीडियो पसन्द भऽ रहल अछि तऽ वीडियोके लाइक जरूर करू कि अहाँ सब आगे बढ़ि जाइ छै। अहाँके एक सब्सक्राइब आओर एक लाइक हमरा मोटिवेट करैत अछि आगे एकाध यानि कि आगे पढ़ाबैके लेल, नेक्स्ट वीडियो बनाबैके लेल। तऽ एहिके लेल अहाँ सब सब्सक्राइब जरूर कऽ दियौ, कियाकि एक सब्सक्राइब हमरा मोटिवेट करैत अछि जे अहाँ सबके लेल आओर वीडियो हम बनाइ आओर पढ़ाउ। कि अहाँ सबसँ कोनो हम फी तऽ नहि माँगै छी, कहि रहल छी बस अहाँ सबके फ्री ऑफ क्लास दऽ रहल छी, तऽ कमसँ कम अहाँ सब सब्सक्राइब तऽ कऽ सकै छी, एगो लाइक तऽ कऽ सकै छी, बस एतबे आओर किछु नहि चाही अहाँ सबके। आओर एग्जामसँ पहिले अहाँ सबके फ्री ऑफ कॉस्ट हम नोटो सबके हम मैथिलीके जरूर देब टेलीग्रामके माध्यमसँ। ठीक छै। तऽ क्वेश्चन नंबर 68 अछि, जुआनी शब्दके अर्थ अछि मौखिक, यादाश्त, लिखित, चाली। तऽ 68 के उत्तर भऽ जेतै अहाँके मौखिक, जुआनी हेतै मौखिक। क्वेश्चन 69 अछि अहाँके, अधिकृत शब्दके विलोम अछि अथा, अविचल, अनाधिकृत, निश्चल। तऽ 69 की भऽ जेतै अहाँके अनाधिकृत, यानि कि सी द राइट आंसर। ठीक छै। तऽ अहाँ सबके चाहै छी मैथिलीके एग्जामसँ 1 महीना 1.5 महीना पहिले अहाँ सबके नोट, तऽ अहाँ सब सब्सक्राइब कऽ लिअ चैनलके, आओर किछु दिनके बाद जे नेक्स्ट वीडियो आयत अहाँ सबके लेल हम टेलीग्रामके लिंक सेहो हम शेयर कऽ देब। ठीक छै। ई लोक शब्दक विलोम अछि मृत्युलोक, गोलोक, परलोक, पताल लोक। तऽ 70 के भऽ अहाँके बहुत आसान क्वेश्चन अछि, ई लोकके विलोम तऽ परलोक, C the right answer. Question 71 अछि, सुरसरी शब्दके पर्यायवाची शब्द अछि गंगा, गणपति, कदली, कल्याणी। तऽ 71 के भऽ जेतै अहाँके गंगा, की हेतै Ganga, A the right answer. 72 number question अछि, खूबसूरत शब्दक पर्यायवाची अछि कुरूप, सुन्दर, त्रिपथगा, गुहा। तऽ 72 के भऽ जेतै अहाँके सुन्दर। क्वेश्चन नंबर 73 अछि, अकोणक समानार्थक शब्द अछि आँख, तर्क, अंक, अज। 73 के भऽ जेतै अहाँके ए भऽ जेतै, की हेतै 73 के 73 के A the right answer. Question number 74 अछि, शैलेन्द्र के समानार्थक शब्द अछि शैलेन्द्र के गिरिराज, सिकस्त, सूर्य, पक्का। तऽ 74 के भऽ जेतै Giriraj, A the right answer. 75 number question अछि, बच्चाक लेल काजक वस्तु कहैत अछि तऽ बाल उपयोगी, बाल उपयोगी वस्तुके। क्वेश्चन नंबर 76 अछि, चंदा झाक गाम छलनि, चंदा झाके गाम छलनि तऽ पिंडा रुक्ष कतऽ, पिंडा रुक्ष। क्वेश्चन 77 अछि, पितासँ प्राप्त कयल गेल सम्पत्ति कहल जाइत अछि तऽ पैतृक की, आओर मातासँ प्राप्त सम्पत्तिके मातृक। बुझलहुँ? तऽ पितासँ प्राप्त सम्पत्ति छल एहिके लेल की कहि सकै छी पैतृक, यानि कि अहाँके पिताके जे सम्पत्ति जे अहाँके भऽ जाइत अछि ओकरा की कहि सकै छी तऽ पैतृक कहि सकै छी। की यौ? ठीक छै। क्वेश्चन 78 यानि 78 अछि, नहला पर दलहा, सॉरी नहला पर डहला चलब मुहावरा, यानि कि मुहावराके अर्थ अछि। तऽ 78 के उत्तर भऽ जेतै अहाँके ए। क्वेश्चन नंबर 79 अछि, कहलुक बरदक मुहावराके अर्थ अछि। 79 के भऽ जेतै दिन राति एक करब, चाहे दिन राति काज करब, यानि कि बी द राइट, 79 के B the right answer. Question number चलै छी 80 के ओर, उल्लू पट्ठा, उल्लू पट्ठा मुहावराके अर्थ की हेतै? मूर्ख, बदमाश, व्यक्तिक सही पहचान करब, मनक बात बुझब। तऽ 80 के उत्तर की भऽ जेतै अहाँके मूर्ख, की हेतै मूर्ख, ए द राइट आंसर। चलू क्वेश्चन नंबर 81 के ओर, एक चोरी दोसर सीना जोरी। लौकिकके तऽ यानि कि मुहावरा जेना कहि सकै छी। तऽ की हेतै? तऽ अधलाह काज कयलाके बादो आँखि देखायब, यानि कि A the right answer. Question number 82 अछि, कुकुरके कतहु घी पचै, यानि कुकुरके कतहु घी पचै लौकिक अर्थ अछि तऽ नीच व्यक्तिके प्रतिष्ठा रक्षा नहि कऽ सकैत अछि, नीच व्यक्ति प्रतिष्ठाके रक्षा नहि कऽ सकैत अछि। 82के ए द राइट आंसर। पितामह भेला माताके पिता, पिताके पिता, भ्राताके पिता, पत्नीके पिता। पितामह यानि कि पिताजीके जो पिता जे होइ छै ओकरा की कहि सकै छी? पितामह। क्वेश्चन नंबर 84 अछि अहाँके, जेठ भायक यानि कि जेठ भायक पत्नीके कहल जाइ छै, यानि कि अहाँसँ जे बड़ भाय हैत ओकरा पत्नीके अहाँ की कहबै? की कहबै? भगिनी कहबै? नहि ने। भाउके कहबै? नहि ने। बहिन? नहि ने। यानि भौजी। चलू ये भौजी। की जेठ भाइके पत्नी की कहबै? भौजी। की कहबै? चलू ये भौजी। चलू क्वेश्चन नंबर 85 अछि, पिसियोत भाइके, पिसियोत भाइके कहबिन, यानि कि अहाँके जे पिसियोत भाइ, पिसियोत भाइ जानै छियै? मौसी बेटाके, पीसीके बेटाके, मामाके बेटाके, काकाके बेटाके? नहि। पिसियोत भाइके मतलब जानै छियै ने की होइ छै से? जे अहाँके पिताजीके जे बहिन अछि, अहाँके पिताजीके बहिन, तऽ हुनकर जे बेटा हैत हुनका अहाँ की कहबै? तऽ पीसीक बेटा कहबै। की कहबै? पीसीक बेटा, यानि कि अहाँके पिताजीके बहनके बेटा की हेतै? पीसीक बेटा, यानि B the right answer. Question number 46 अछि, कमलनाथ नाम छनि कृष्णके, नहि कमल नयन याद छै ने? कमलनाथ चाहे कमल नयन कृष्णके, गणेशके, पण्डितके, एहिमे से कोनो नहि। तऽ कृष्ण यानि कि भगवान विष्णुके कमलनाथ कहल जाइत अछि। क्वेश्चन 87 अछि, हर्षनाथ झाके जन्म भेलनि कोन स्थान पर, सॉरी कहिया भेलनि? 1885, सॉरी 1845मे, 1846मे, 1854मे, 1856मे? यौ तऽ हर्षनाथ झाके जन्म कहिया भेलनि? फटाफट अहाँ सब एहिके कमेंट करके बताउ तऽ की हेतै उत्तर। तऽ 87के उत्तर की भऽ जेतै? 1845। बहुत बढ़िआँ, यानि कि अहाँके 87के उत्तर भऽ जेतै ए। ठीक, क्वेश्चन नंबर 88, रत्नाकरके पर्यायवाची अछि नदी, समुद्र, अमृत, आकाश। तऽ 88के भऽ जेतै अहाँके समुद्र। की हेतै? समुद्र, यानि B the right answer. Question 89 अछि, खग मृग समास अछि तत्पुरुष, द्वन्द्व, दिगु, अव्यवीभाव। तऽ 89के उत्तर की भऽ जेतै अहाँके? अव्यवीभाव समास, यानि खग मृग समास अछि अव्यवीभाव। 90, गीत मंजरी रचनाकार छथि काशीकान्त मिश्र मधुप, गोविन्द दास, काञ्चनाथ झा किरण, सोमदेव। तऽ 90के उत्तर की भऽ जेतै अहाँके? 90के आंसर सही सही 100% भऽ जेतै अहाँके Kashikant Mishra Madhup, B the right answer, sorry A answer, यानि कि भऽ जेतै 90के ए काशीकान्त मिश्र मधुप। क्वेश्चन 91 रहै छै अहाँके, यदि कऽ दै छी अवज्ञा क्यों अज्ञान कविताक पाँति अछि जिनगीके, छुतहरके। देखियौ क्वेश्चन अछि अहाँके, यदि कऽ दै छी अवज्ञा क्यों अज्ञान कविताक पाँति अछि जिनगी, छुतहर, बाल लीला, मनुखक जीवन। तऽ 91के द राइट आंसर अहाँके भऽ जेतै चिनगीके। कथीके? चिनगी, A the right answer. Question number 92 अछि अहाँके, कुसमही निर्मित सब तनु तोरी कविताक पाँति अछि विद्यापति वन्दनाके, कुसुम वन्दनाके, जानकी परिणयके, सरस संगीतके। तऽ कुसुमही जखनी आबि जायत समझि जेबै की छै कुसुम वन्दनाके। कथीके? कुसुम वन्दनाके। कुसुम वन्दनासँ ई पाँति लेल गेल अछि। 93 क्वेश्चन नंबर 93 अछि, बागमती कमला बलान नदी बहै छथि मिथिलामे, उत्तर प्रदेशमे, दिल्लीमे, उड़ीसामे। तऽ कतऽ? मिथिलामे। क्वेश्चन नंबर 94 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, गोरहा तथा गोइठा बनैत अछि कथीसँ? माटिसँ बनै छै गोरहा गोइठा? नहि। दूभीसँ? नहि। गोबरसँ? 100% की, यानि कि गोरहा आओर गोइठा बनै छै अहाँके गोबरसँ, यानि कि C the right answer. Question number 95, चलू 95, जंगल शब्दक परिभाषा अछि उद्गम स्थल, विपिन, सुगधा, माटी। तऽ उद्गम स्थल, A the right answer. Question number 96, Upendra Thakur Mohan के साहित्य अकादमी पुरस्कार, उपेंद्र ठाकुर मोहन के साहित्य अकादमी द्वारा पुरस्कृत कयल गेलनि चौकी चुपे पर, अपक्ष पर, बाजि उठल मुरली पर, कि ध्रुव स्वामिनी पर? तऽ 96के अगर उत्तरके बात करल जाय तऽ बाजि उठी मुरली पर। कथी? सी द, यानि कि 96के की भऽ जेतै अहाँके? सी द राइट आंसर। एखनो अहाँ सबके अगर चैनल पहिले बेर जुड़लहुँ हँ तऽ चैनल सब्सक्राइब कऽ लिअ आओर अहाँसभ अगर बहेरीके आसपास छी, यानी कि बहेरी दरभंगा, दरभंगासँ अहाँके हमर संस्था अछि ऑफलाइन जतऽ क्लास चलै छै 25 किलोमीटर दूरीपर, तऽ अहाँसभ ऑफलाइन क्लास कऽ सकै छी बहेरी जे +2 हाई इसकुल यानी कि शान्ति नायक हाई इसकुलके जस्ट बगल कर्पूरी चौकमे संस्था अछि। ओतऽ जाकऽ अहाँसभ मैथिलीसँ लऽ कऽ आर्ट्स विषयके सम्पूर्ण तैयारी कऽ सकै छी। ठीक छै, अगर अहाँसभ चाहै छी घरे बैठे तऽ अहाँसभ चैनल सब्सक्राइब करू आओर ऑनलाइन क्लास रोज अहाँके एगो वीडियो आबैत अछि। अहाँसभ जरूर शाम 8 बजे जुड़ि जायब, किएकि क्लास ऑनलाइन शामके 8 बजे प्रत्येक दिन अहाँके देखबाके भेटत, आर्टके सब विषय, मैथिली स्पेशल सबके। ठीक छै, तऽ राम लक्ष्मणके वन गेला, यानी कि राम लक्ष्मणके के वन लऽ गेलखिन रहए? भगवान राम आओर लक्ष्मणके वन लऽ गेला तऽ विश्वामित्रके, विश्वामित्र। क्वेश्चन नंबर 98 अछि, 98, रावण वध भेला सतयुगमे, त्रेता युगमे, कलयुगमे, द्वापर युगमे, कलयुगमे? देखियौ, रावणके जे वध भेलै अहाँके त्रेता युगमे। कोन युगमे? त्रेता युगमे, यानी कि be the right answer. Question number 99, सामक पोथी रचना छनि गोविन्द झाके, हरिमोहन झाके, प्रभास कुमार चौधरीके, सोमदेवक। तऽ 99के की भऽ जेतै अहाँके? गोविन्द झाके। केनाके? गोविन्द झा। ठीक छै, क्वेश्चन नंबर 100 अछि, बहु यानी कि बहुजन हिताय क दान काय कविताक पाँति अछि? बाढ़िक आक्रोश, नूतन स्वर, शरद संगीत, उठा कृषक। तऽ 100के उत्तर भेटत अहाँके नूतन स्वर। एहि प्रकार अहाँ सबके हम 100 के 100 क्वेश्चन करबेलहुँ। अगर अहाँ सबके वीडियो पसन्द आयल हैत तऽ वीडियोके एक बेर लाइक जरूर कऽ दियौ, आओर चैनल पर पहली बार जुड़लहुँ हँ तऽ चैनल सब्सक्राइब केनाइ नहि भूलू। अहाँ सबके लेल हम एहिके जे सब्जेक्टिव क्वेश्चन अछि सेहो वीडियो लऽ कऽ हम जरूर आयब। एहिके लेल अहाँ सब चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ दियौ आओर वीडियोके एक लाइक अहाँ सब जरूर करब। तऽ वीडियोके हम एतहि स्टॉप कऽ रहल छी। जय हिन्द, जय भारत।